राति डार टिका का मारलक हमरा गाछी में, बात कहै छी साची में ना। हो राति डार टिका का मारलक हमरा गाछी में, बात कहै छी साची में ना। हो डार के फोटो स्टेट करबलहुँ हमहूँ राँची में, बात कहै छी साची में ना। कोन धोछबा धोछबिनिया जे है राति में से दल मारलक हमरा डाँट टिका कऽ, जे अखन तक हमरा डाँड़ के दर्द जे नहि गेल हन। जखने उठै बैठै छी तऽ डाँड़ हमरा कटैक उठै है, कटैक उठै है कऽ। कै दुआरे कियाकि आम के गाछी लेने छी कहते महगा, मजरे में लेने रहिए जे कोन कोन दवाई कोन कोन दवाई मजर पटावे में हमरा लागल। टिकला भेलै, फेर टिकला में पटेलियै, आब अखनी कोसा धऽ लेलकै हन आम में। आइ आ से जे है गाँव के लोक सब चाहै है जे बुढ़वा गाछी में नहीं रहै। आ जब गाछी में नहीं रहबै तऽ सबटा आम तोड़ि कऽ लऽ जेतै का। एहि गाछी के चक्कर में बुझियौ जे हम बाउ लग नहीं जाइ छी, आ बाउ से हमरा जे 20 गंडा बात कहै है जे बुआ पोता बुढ़वा जहिया से गाछी लेलक हन तहिया से गाछिए में घुसियाल रहै है आ हमरा पर टाइम नहीं दऽ रहलै हन। बुझियौ आ यदि गाछी छोड़बै तऽ कतेक नोकसान भऽ जेतै का। आइ ताहि दुआरे हम जे गाछी छोड़ि कऽ घर नहीं जाइ छी। आ ई धोछबा धोछबनिया के धिया पुता सब डाँट टिका कऽ मारैया ढेला से। आइ कतनो कुछो भऽ जेतै लेकिन हम गाछी छोड़ि कऽ नहि जा सकै छियै। हाँ तोहूँ जिद पर छै अटल तऽ हमहूँ छी जिद पर अटल। रह रह तू सब धा हे धा। हम देख रहल यौ हन चारू काता नजर खिरा कऽ, चारू काता देख रहल यौ हन। आँय केकरो देख लेलौ खरूबा तिरीबा के तऽ मार डंटा से चूतर के लाल कऽ देबौ। बाप रे हमर किस्मत खराब रहे तऽ ई बुढ़वा से बियाह भए गेल। आँय ई कोर फुटवा बुढ़वा दिन राति गाछिए में रहे, घरे आबे के एको ठोप नाम लै है कन। आ कते कर लिपस्टिक जे हम लगबै छी ताहिमे गुण लागि जाइ छै, झोला झोलिया जाइ छी, आ तैयो नहि बुढ़वा आबे के नाम लै छै गाछी में से। आ जा छियै ने गाछी में तब बुढ़वा के खमाजा निकालबै आइ, किया नहि अबै छी घरे। आइ तऽ हम ओकरा छोड़बै नहि कोर फुटवा बुढ़वा के। मरके धरो ना। हे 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 कथी हे अरे हे? परी परी हे, हे, क्या मारलक, क्या मारलक? क्या छलिया छुछनरिया गे? क्या छुछनरिया? अरे अहाँ बाप। छुछनरिया छी? अहाँ हाँ? छी। की बात, की बात जे यहाँ जे काय कता केने अहाँ छी? के तनको हमरा पर ध्यान है? एक तऽ हमरा जे डांट तका का मारलक हन ढेला से, तखनी से डर कन कन आई है का। आँय आ यहाँ बजै छी की बात है किया? आ एक हफ्ता हो गेलै अहाँ घरे किया नहि अबै छियै? बुझियौ बुझियौ आइए अते रुपैआ खर्चा कऽ के आम के गाछी हम लेने छियै का। आँय आ गाछी जे छोड़ि देबै तऽ संपत्ति बुड़तै कि नहि बुड़तै? एते रुपैआ खर्चा कऽ के गाछी लेले आ घर वाली घर में है अकेले से नहि का ध्यान है जे हमर घरवाली केना रहैया घरे। रे घर वाली तऽ घर के संपत्ति है, कखनो जेबै तऽ है। ओइ से बात हे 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 किया करै छियै? आँ हमरा तऽ देह में आगि लगा दै छी यहाँ गाछी में रहैत रहैत अहाँ, समझलियै? बुझियौ अखनी ई कच्चा सौदा है एकरा ना देखबै, अहाँ तऽ पकिया छियै। सुनू ना कथी कहै छी, कच्चा सौदा उदा नहीं देखे के। बैठू बैठू की बैठू। कहै के, की कहै कहै के? छी आइ घरे चलू। घरे? हाँ। कथी ले, कथी ले? आइ यहाँ जहिया से बियाह शादी करियै नीक से कहियो हमरा टाइम नहीं दै छी। एक घंटा आधा घंटा लोग घरवाली से प्यार मोहब्बत केलक, घरे रहलक तऽ अहाँ दौड़ दौड़ मारि के गाछी चलि अबै छी। बता छी सबटा आम लूट के लऽ जायत का ई टोलबैया पर का जे बेटवा दै के धिया पुता सब। आँय? ले जेतै तऽ ले जेतै। चलू एक घंटा 2 घंटा लगतै, धूप अगरबत्ती देखा देबै घर से अहाँ चलि आयब। नहीं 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 एहन काज नहीं कऽ सकै छै ये। जेबै कि नहि अहाँ पहिले बताउ? ए मालदह के गाछ देखै छी तू? हाँ तऽ हम देखै आँय? छियै। अइला आगि लागि जाउ चाहे बजर खसाउ, अहाँ घर चलबै तऽ चलबै आइ। बुझियौ ये चोरबा सब यहाँ के आम तोड़ि लेतै। हाँ तऽ तोड़ि लेतै तऽ तोड़े दियौ, एते जल्दी नहि चोरबा घुसि जेतै, एते जल्दी डाकू फसियार नहि लागल है जे आमे चोराबे हम रखब। ई की कहत मौगी घर में से नहीं जाए। आँय एतऽ कहै आम के गाछी छोड़ि कऽ हमरा संग संग चलू। आँय अब हिनका संगे जेबै तऽ हमर हिनका संपत्ति बुझि जेतै का। आँय, रह दे, की तुरन्ते चाहै चलि छह तू, की चाहै छह? सुनू ना कथी कहै छी, तुरन्ते चलि आयब। चलू चलू ना। ए, चलै छी चलै छी चलै छी चलै छी। बुझा जल्दी से नहीं चलि आयब खाय घर को से। लऽ कऽ चलि एलही। आँय दूर खाय के रह दियौ तऽ घरे है बेसी खाना। चलू रुकू जाउ, रुकू जाउ, ले लै छी खाना के, दुनू कोई खायम घरे के। चल। हाँ, चल चलो चलो। बुझियौ चल बाप रे बाप हम तऽ कहै छी अहाँ कखन अबै घरे अहाँ आबे के तऽ नामे नहि लैत रहै छी बुझलियै हाँ। आँय? अहाँके तनको हमर ध्यान नहि पड़ैया बुझियौ अहाँ पर ध्यान केना नहि रहतै हमरा दुनू बगली ध्यान है का आमो गाछी पर आ यहाँ के जे है सुनू ने हमरा पर जे अहाँके ध्यान रही तऽ अहाँ घरे नहि अयतियै बुझियौ केना का ध्यान नहि रहतै यहाँ पर आँय अहाँ हमर घर वाली छियै तऽ ध्यान नहि रहतै अहाँके हमरा पर ध्यान रही तऽ घरे जरूर अयतियै कि गाछिए मे नहि रहितियै अरे बुझलियै? तुरी के बुढ़वा तऽ चलि गेलै हन अखन तऽ बच्चा कोइ नहि हेतै गाछीमे आम गाछीमे आ जाइ छियै आ प्रेम से बच्चा तोड़ि लेबै आ तब भाई एकदम अचार बनेबै एकदम एक साल खेबै अखन तक कोइ नहि हेतै आ जा रहल छै आराम से ए ए मजा आबि जेतै एकदम तोड़ि के एकदम चलिते रहि जेबै एहि देखै छियै आम आम तऽ चलि जेबै आरो तते आम फड़ल छै से नहि कही तै राखै छी एकरा आराम से चाही की जुगताइए के जाम गाछी में लिया पानी पी अरे हम तऽ जुगता के जे जेबे करब लेकिन अहाँ आब जे घर में जुगता कर रहब ठीक है बुझलहुँ कि नहीं कियाकि जाय धर जे है फरकी सब नहीं लगले है बढ़िया जकाँ तब तक बुझौ डरे है का है ई ना बात अहाँ सही कहै छी हाँ एक बेर राति में उठ कऽ जे है धा धा कऽ देबै हाँ 12 1 बजते ना रात में हाँ। धा धा कऽ देबै जे कोई नहीं अती धा धा के आवाज सुनते ना तऽ बुझि जेतै कि घर में लोग जगले है ठीक है। बुझलियै हाँ मगर हे अहाँ गाछी में बढ़िया से रहब ठीक है तऽ काल्हि से यहाँ पर ध्यान देबै आ गाछियो पर ध्यान हाँ आब भूलबै ने की देबै। आँय? चलै छी हम चलै ठीक छी है। नहि तऽ आम चोरी कऽ लेतै का बुझलहुँ ठीक हाँ। से रहब हम सही से रहबै ठीक। बाय बाय या हमरा मन नहीं लगते अहाँ चलि जेबै तऽ बुझियौ चौबीसो घंटा यहाँ के फेरी में रहबै तऽ आम तऽ सब लूटि लेतै ना एहि इहो दुआरे बात जाइ तऽ छी सही गाछी है। में गाछी में जाइ छी जाउ जाउ घर में ठीक रहब। है जाइ छी अखन तऽ कोइ नहि छै आ ताबे उतरि के आ ताबे भागि जाइ छी आराम से जाबे औते औते ताबे तऽ पड़ा बड़ लेट लागि गेलै का बड़ लेट लागि गेलै घर पर जाइ छी का चोर चुहार सब गाछी में घुसल होतै हे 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 चोर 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 पकड़ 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 चोर के पकड़ हाँ हे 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 धरा गेलै धरा गेलै धरा गेलै धरा गेलै धरा गेलै धरा गेलै ए बेटा मा डाही के बेटा मारा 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 एकरा खूब मारा मारा अरे तोरी बे ई तऽ आम है कन अचार वाला ई एकर दुनू के तऽ मारि जल्दी खत्म नहि होते एना करै छी हम लोग के भागि जाइ छी अचार बना के खायब साल भरि लड़त रह लड़त रह तू सब बस केकर बेटा पोता छ तू आँय? ई हमरा गाछ पर तू चढ़ि कऽ आम तोड़ि कऽ भागले हन ई बस, कनी देर लेलिए कथी अचार अचार ले रे सरवा बाप कऽ देनौ खेती रे बाप गाछी कऽ देने हाँ आँय ओहि गाछी खरीदे में हमरा कते रुपया पैसा लागल मजर पटौनी में आँय आ तू आम तोड़बिही तू हम नहीं तोड़बे अब हमर जोड़ा दऽ दिअ आँय जोड़ा झोरा हाँ। झोरा देबो बाद में पहले उठ बैठ कर उठ बैठ कर जारी कर एक दो तीन तीन बार की करी तीन बार की करी और कर और कर बुझा बुझा अरे वो मर्दमा कता गेलै रे वो मर्दमा कता गेलै नहीं हम तो गले कवर भगले से अरे सरवा जुग साई गाय भ गेलै हमर जोड़ा दऽ दिअ रे तऽ वएह झोरा तऽ खोजि रहल छै कतऽ गेलै ओ झोरा आँय अते पछड़ै अरे बाप रे कहीं वही मर्दमा तऽ नहि गेलै रे सब ज्ञान हम नहीं देखलिए बाप रे बाप रे जोड़ा सरवा में दऽ दिअ रे हमरा बुझा वएह मर्दवा लऽ कऽ भागि गेल झोरा तो हम का अरे। चोर बदलिए तब हम का चोर बदलिए गाछ पर चढ़ली तू तऽ चोर के बनलै रे के बनलै हम आम लेतिए तब ना हम चोर बनतिए रे तोरा हम तो हम लेलिए नहीं रे तोरा पर तऽ दंड करे के चाही जय। पंचायती बैठावे के चाही हैं बुझा सरवा चोरी कलही तू आ आम लऽ कऽ उमटका भागि गेलै जाइ छै देखे ले आओ बुझा बुझा हे हे चिन्ह गेल छौ तोरा, तोरा बाप के सबटा बात हम कहबौ, सबटा बात तोरा बाप के बुझियौ। ई ई तऽ वएह बात भऽ गेलै कि खेत खा गधा आ मारि खा जोलहा, बुझियौ। आम तोड़लक कोइ आ उठा के लगलै कोइ।